नमस्कार साथी सब, हम संतोष सिरहाली। जिंदगी में घटल अनसुनी घटना पर लिखल ई कहानी जेकर नाम प्रेम हब। अहाँ सब सुनि रहल छी मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली। की अहाँके जिंदगी के मोड़ पर धोखा खैने छी? की अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? आ की अहाँके जिंदगी किनको नाम कऽ देने छी? तऽ बस साथी सब, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीमे एकेटा लालसा हब, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि बोकैत रहू। तऽ शुरू करऽ चाहै छी आइके प्रेम कहानी, जे आइके चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने हब कृष्णा लाल यादव जी, जिनकर घर हब परसाही सबैला नगरपालिकामे। कृष्णा जी कहने हब, संतोष जी, साँचो प्रेममे एते दुख दर्द किया होइए? हमहूँ तऽ सच्चा प्रेम कयने छली केकरोसँ ने, कोनो पाप तऽ नहि कयने छली जे हमरा साथमे एना होइए, एते दुख दर्द होइए। संतोष जी, घरसँ हम बाहर डुमरीमे रहऽ लगली। डुमरी कल्याणपुर नगरपालिकामे पड़ै छल। कल्याणपुरिएके इसकुलमे क्लास 10मे हम पढ़ै छली। जब कल्याणपुरके इसकुलसँ एस एल सी दऽ कऽ जब हम मिर्चामे मोहन मामीमे नाम लिखैली तऽ शुरू शुरूमे हमरा नहि नीक लागै छल, किएकि भरल क्लासमे हम सभसँ अजीब लगै छली, किएकि हमरा एकोटा दोस्त नहि छल, कोनो साथी नहि छल। ओहिके लऽ कऽ हमरा साफे नहि नीक लगै छल। सब दिन गाँवमे रहऽवला लोक, ओहि दुआरे हमरा साफे अजीब आ नहि नीक लगै छल। मगर समयके खेल देखू संतोष जी, हम क्लासमे सर जब कोनो सवाल पूछै छलै तऽ जवाब दै लगली, तऽ क्लासमे हमरा सब लोक चिन्हऽ लागल जे ई लड़का पढ़ऽमे नीक छै, नीक छै पढ़ऽमे आ मेहनत करै छै। संतोष जी, जब क्लासमे लोक हमरा चिन्हऽ लागल तऽ हमर नाम तक मोटिवेशनल राखि देलक संतोष जी। आ ई बातके हमरा बहुत खुशी लागल। ई बातके नहि जे हमरा नाम बदलि देलक, हमरा ई बातके खुशी लागल, हमरा साथी सब बहुते माया प्रेम करैए। ई बातके लऽ कऽ हमरा बहुते खुशी लगै छल। कोनो ककरो समस्या होइ छलै तऽ हमरासँ पूछै छल। ई बातके हमरा बहुत खुशी लगै छल आ ककरो कोनो चीज कहऽमे हमरा बहुत नीक लगै छल। हमरासँ जतेक सहयोग होइ छलै, ओतेक सहयोग हम संतोष जी सबके करऽ चाहै छली आ सबके करै छली। हमरा पछाड़िएमे हमर नाम चर्चा होइ लागल आ ओही बीचमे एगो लड़कीके हम देखली संतोष जी। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। जब ओहि लड़कीके हम देखली संतोष जी, तऽ हमरा मनमे गुदगुदी होइ लागल। हमरा मन करे कभी ओ हमरा बजा ले आ हम ओकरा बजा लू। हे भगवान! संतोष जी, जब एकासी कोनो चीजके खुशी होइ छै ने, तऽ अहाँ कंट्रोल नहि कऽ सकै छी। हम केना कऽ कहू? इहे बात हम अपना साथी सबके कहली जे ओ लड़की हमरा बहुत नीक लगैए। हे भगवान! संतोष जी, साथी कहल चीजे बहुत अजीब होइ छै। जब हम अपना साथीके ई बात कहली तऽ हमर साथी सब ओकरा लगा कऽ हमरा जिसकाबऽ लागल। हे भगवान! संतोष जी, एहने दिन समय बीतैत गेल। संतोष जी, एक दिनके बात यऽ, हमरा बजेलक। ओ कहलक, कृष्णा, ई चीज हमरा नहि अबैए, ई चीज हमरा सिखा दू। संतोष जी, हमरा तखिनता तक नजर तऽ किताब पर रहे, मगर हमरा मने मन हमरा बहुत बजाबैके मन करे ओकरा संतोष जी, जे आरो ओकरा जरे हम खुलि कऽ बाजू। हे भगवान! संतोष जी, ई चीज कहलक तऽ ओकरा हम नीकसँ सिखा देली जे ई चीज एना होइ छै, ई चीज एना होइ छै। तब संतोष जी, ओ चलि गेल। हमर साथी सब कहलक, साँचो ओ अहाँसँ प्रेम करैए कृष्णा, जे ओकरा अहाँ प्रपोज कऽ दू। हे भगवान! साथी होबे करै छी एहने संतोष जी, जे कोनो चीजमे प्रेशर करैए जे प्रपोज करू तऽ करू कृष्णा, प्रपोज करू। संतोष जी, हमर साथी सब जब कहलक तऽ डरिते डरिते ओकरा हम प्रपोज केली, जे कहली, I like U. हे भगवान! संतोष जी, ओहि लड़कीके नाम तऽ नहि लेब, मगर हमरा बहुत नीक लगै छल। हमरा दिलमे बैठ गेल छल। संतोष जी, हमरा दिलमे बैठ गेल छल। ओकरा हम कहली, I like U. तब ओ हमरा कहलक, हमहूँ अहाँके पसन्द करै छी। मगर हे भगवान! संतोष जी, कहलक अहाँके पसन्द करै छी, मगर ई बीचमे मगर कतऽसँ लाबि देलक? हमरा तऽ किछो नहि बुझाए लागल आब ओ की कहत नहि कहत। ओ कहऽ लागल, कृष्णा अहाँ बहुते नीक छी, अहाँसँ प्रेम कऽ कऽ कोनो भी लड़की बहुत खुश रहत, मगर हमहूँ ककरोसँ सच्चा प्रेम कऽ लेने छी आ ओकरे जरे जियऽ मरऽके कसम खा लेने छी, ओकरा हम छोड़ऽ नहि सकै छी कृष्णा, ओकरा हम छोड़ऽ नहि सकै छी। हे भगवान! सन्तोष जी, ई बात सुनिकऽ हमरा किछु नहि फुराय लागल। ई देखू हमर किस्मत, जकरासँ हम प्रेम केली ओहो दोसरसँ प्रेम करै छल। सन्तोष जी, आब हम की करू? एहिसँ अगाडि हम की लिखू? अहिया हम अपन कलम कापी बन्द करै छी। कृष्णा जी, सहीमे अहाँके कहानी बहुत अजीब हव। प्रेममे की की करबै है ई किस्मत। हे भगवान! आ हम कृष्णा दोस्तसँ हम सन्तोष सिरहाली माफी माँगऽ चाहै छी। हमरा होते कोनो किसिमके कृष्णा दोस्तके मनके नगरीमे ठेस पहुँचल होत तऽ हमरा एगो साथी समझिकऽ या एगो भाइ समझिकऽ माफ कऽ देब। धन्यवाद। आइके कहानी अहिए खतम करऽ चाहै छी। सुनू ई सॉन्ग कृष्णा दोस्तके नामपर। ताले तकके लिए बाय बाय, हस्त धन्यवाद। मिलै छी अगिला प्रेम तेरे कहानीमे। जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना।